लागै छै। कहलकै बाबा दूध तऽ बड़ सुंदर लागै छै, लेकिन ई 10टा भैंस राखे के वकातो होना चाही ने। बच्चा के भगवान के नहि बाद में खेत छै, नहि गाम पर घर छै, नहि तन पर बस्तर ये, नहि मुंह में बोल, नहि आँख में लोर, नहि घर में एको साँझ के खर्चा। आँय? हम तऽ गरीब छियै बाबा, केना के रखबै ई भैंस? आ सुगर तऽ एकटा खोभारी बना देने छियै, 10टा सुगर वही खोभारिये में बैसल रहै छै। से हेगो बाबा, अपन सुगर अपन भैंस एकटा लए लिअ, हमर सुगर घुमा दिअ, हमरा माय के आदेश यऽ, बाप के आदेश यऽ। कहलकै पनियार बनबह ना? कहलकै बाबा पनियार तऽ बनबै, एकटा हमर शर्त यऽ। कहलकै की हो बेटा? कहलकै बाबा धर्मा पनियार हम एहि शर्त पर बनब, यदि हम कचिया से काटि के खड़ रोपि देबै, घना जंगल भए जेतै, आ कुड़हरि से काटि के बांस जब रोपि देबा लागि जेतै, बीट के बांस भए जेतै, तबे बनब। तऽ भगवान के हंसी लागे मने मन के। परमात्मा भगवान कहलकै जा। भगवान मन में कहलकै संसार में जे करै छियै से हम करै छियै, करै छियै, बिना हमरा आदेश के एकटा गाछ के पता नहि हिल सकैया। कहलकै जा बेटा, तू कचिया से काटि के खड़ रोपि दिह आ कुड़हरि से काटि के बांस रोपि दिह, यदि घना बीट भए जेतै तू धर्मा पनियार बनिह, आ जब सुखा जेतै दुनूटा तऽ नहि बनिह। बच्चा कहलकै कहलकै अच्छा ठीके छै, कोनो बात नहि। कहलकै बाबा जाइ छियै। आ भगवान कोन काम केलकै, एक मुट्ठी माटि देलकै, कहलकै ले आ जते 10टा भैंस छै सबके ऊपर में तू छीट दह। बाबूजी गबैया जे भगत गाबै छै अपने सबके समझ में आबैया ने कि नहि बुझै छियै? अपने सब बुझै छियै भगत? धन्यवाद। गवैया के भगत अपने सब जब समझ में आ रहे आबि रहल अपने सबके, अपने सबसे हमरा जस मिल रहल ये। वना खूब के हल्ला करबै, अहाँ सब कुछो बुझबे नहि करबै तऽ हेतै भगत गाबि कऽ कोनो फायदा? जी नहीं। कोनो फायदा नहि। तऽ बाबूजी से जहिना ओ बच्चा माटि लए कऽ बाबा के आ सबटा भैंस पर छिटलकै तऽ ओहिना 10टा सुगर फेर बनि कऽ तैयार। भगवान के लीला देखियौ। जे ए, या भगवान। चलो भगवान के दरबार में गणेश कुमार बाबू ग्राम बिना एकमा के निवासी ए भगवान के दरबार में शानदार 21 रुपये दान के लिखनी है।